हमर एकटा बगलमे कक्का छथिन, ओ अंगूर रोपलखिन आ खूब फड़ै छै, खूब तोड़ि कऽ अबै छै, खूब मीठ, बाजारवलासँ बेसी मीठ, खाली साइज छोट छै। तऽ चलू देखै छियै एखन छै कि नहि। सबटा तोड़ि लेलकै, गाछ देखबै छी। ई अइ अहाँके अंगूरके लत्ती। आइ तक हमहूँ नहि देखने रहियै, हमहूँ फर्स्ट टाइम देख रहल छी। ई अंगूरके लत्ती अइ, खूब तोड़ै छथिन ओ। एकटा हैया सेहो छै, देखियौ, ई अहाँके देख रहल छियै, देखा गेल। चलू ऊपर चलै छी, देखबै छी। आइयो तोड़ि कऽ दऽ गेलखिन जे देख रेख करथिन भैया से। चढ़ि गेलहुँ ऊपर, सामने हमर घर अइ, 3 घर बाद बस ई घर छै। एहि झोँझमे हमरा अंगूर देखायल है, रुकू हम देखबै छी जूम कऽ कऽ। हौवे देखियौ, देखायल? जब ब्लर भऽ जाइए, देखियौ, आओर जूम करै छी। एकरा तोड़ै छी आ खा कऽ देखबै छी, तकर बाद आओर ऊपर जा कऽ देखबै। देखलियै? भैया देखियौ, तोड़ि लेलहुँ हँ हम। छोट छोट छै लेकिन खूब मीठ छै। घर पर खेलियै, अखन सामनेहोमे देखबै छी। आओर एहिमे कोनो दबाइ दारू नहि पड़ल छै, जबरदस्त मीठ छै, एक नम्बर। एहि गाछमे साफे नहि छै, पूरा तोड़ि लेलखिन हेँ। एक आधटा कतहु कतहु हैया देखियौ, 2 4टा छै। रुकू देखाबै छी। पाकि गेल हेतै तऽ तोड़ि लेने हेथिन। या देखियौ, 4 5टा भेटल है। ई गाछ घनगरो अइ, एहिमे हमरा भेटबो केलै, देखाइयो पड़ल है। ओ देखबै छी, एकटा गुच्छा देखायल है। भोरे तोड़लखिन हेँ तऽ जे गलतीसँ छूटल हेतै उएह ने हेतै, बाँकी जे तोड़ि लेलखिन तऽ ओ कतऽसँ रहतै। एकटा गुच्छा हमरा देखायल है। भैया देखियौ, एखन काँचे छै, पकलैए नहि। भैया देखियौ, देखलियै? मिथिलाञ्चलमे हम अहाँ सबके अंगूर देखा रहल छी। अहाँ सब एहिसँ पहिले मिथिलाञ्चलमे अंगूर देखने छियै कि नहि से बताउ।